दह दह बा करछुत बड़ा बेजोर छन दह एके बेर भागा दह आधा भाग रे हे ला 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 बाप रे बाप करछू देखियो बस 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 भए गेलै तऽ गोविंदा के मुँहे मे ढारि दह गोविंदा कर ओ भए गेलै नहि महो महो के व्यवस्था देख रहल छी सब पूरा आइ जरमा जरा आइए घोड़ाके व्यवस्था देखियौ। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत किछु नया ब्लॉग में। तऽ जाहिठाम बसकट्टी रहे वएह ठाम आइ रातिमे भोज छै, नोत निमंत्रण आबि गेलैए तऽ हम भोज घर आबियो गेल छी। ठीक छै, चलू देखबै छी अहाँ सबके ब्लॉग। तऽ ब्लॉग अंतिम तक बनल रहू, मजेदार भोजके ब्लॉग छै, बसकट्टीके भोज। ठीक छै, देखू बगल देखै छियै एहिठाम पूरा हलवाइके व्यवस्था छै। देखियौ सब्जी बनि गेल छै, इम्हर देख रहल छी तरकारी सब बनि गेल छै, आम सकरौड़ी छै देखै छियै, इम्हर सलाद, इम्हर आलू कोबीके तरकारी, इम्हर सब एकरामे सब दालि छै। इम्हर देखियौ इम्हर की चढ़ल छै, पानि गरम भए रहल छै। इम्हर देखियौ बैगनियो बनि कऽ तैयार छै, इम्हर बैगन कटायल छै। जे जेना जेना लोक सब एतै बिझा कटलाके बाद तेना तेना बैसल जेतै, बैगनी बनतै, पापड़ बनतै, परसतै। ठीक छै, चलू देखै छियै लोक सब एखन एलखिन एलखिन या नहि। ठीक छै, बाँकी मड़ुआ देखले रहियै अहाँ सब बनल रहै बसकट्टीके पूरा एगो साइडमे गली छै रास्ता। ठीक छै, चलू एखन लोक सब एलखिन हँ, किएकि एखन 7 बाजि रहल छै। ठीक छै, तऽ हम सवेरे आबि गेल छी कनिटा कंटेंट शूट करैके लेल। आइ मैचो छियै इंडिया वर्सेस साउथ अफ्रीका, जे हमर देखियौ मैच चलि रहल छै, देख रहल छियै। देखियौ जाड़मे हैत मजा जे भोजमे घूर तापू, मैच देखू, एन्जॉय करू। देखै छियै एकर सबके मैच चलि रहल छै। उम्हर देखियौ भोजनके व्यवस्था लागि गेल छै, थापड़ी भए गेल छै, बुझलियै ने। जेना जेना खाली लोक सब एतै बैसथिन भोज भोज, बुझलियै ने, लोक सब एतै भोज शुरू। एम्हर लोक सबके बैसैके लेल व्यवस्था छै, भण्डार घर भेलै, ई हमर गाड़ी भेल। ठीक छै, चलू लोक के आबै लए दियौ, तकर बाद ब्लॉग शुरू करै छी। ठीक छै, चलू बनल रहब अंतिम तक। बाकी ओकरा सबके खेलौड़ देखियौ, देख रहल छी ओकरा सबके छियै, कियाकि गाममे नीचाँमे बैठेके बाल्टी सबमे करै छियै। ठीक छै, बिझा भेलाके बाद लोक सब एना बैसै छै, लागै छै की भए गेलै, आक्रमण होइ छै। ठीक छै, बाकी इम्हर तऽ सब चीज करले छै। कहाँ छै बाल्टी सब? हे बाल्टी राखल छै, खोजना ले ला रे, भर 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 ने ले, बड़का डबुक छलै ने। सबके अलग अलग होना चाहिए। आरो दू चारि आदमी के बजबऽ ओ भाई, एक आदमी एकटा नहि दो, एक आदमी एकटा दै के लिए, सामान दै के लिए। नहि, दू दू बाल्टी में दही, दुनू दूटा तरकारी इमे, दूटा तरकारी ओमे, दूटा दालि ओमे आ चारिटा कठोर भात। जी जी हाँ? ओकरे में है। चावल कते छै? अरे चावल चावल कते छै? पूरा तगड़ा मेंटेनेंस करऽ पड़ै छै। पहले बाल्टी एक बाल्टी आरो दही ने। हे चुकुंदा बाल्टी तसले रे। आबि गेलै, देख रहल छियै। चलू चलू चलू, देखै छियै बाइक सब तैयार छै, देख रहल छियै। चलू आब हमला बोलना छै। चप्पल है, चप्पल के लेल अलग व्यवस्था छै पूरा लाइन में। चटनियो में चम्मच चाही आ घियो में, कुल मिला के 2टा चम्मच चाही। बैठे के व्यवस्था रहै छै बिना चप्पल के। इम्हर देखियौ सब चीज पैकिंग भए गेल, देख रहल छियै। गेलै कतऽ बौआ छै? चलू पतरी गिलास भए गेल छै ने, तऽ उपने नहि छियै, सब बैस गेल छै, देख रहल छियै। चलू आनै छी, आब परसै लेल तैयार छै जे हम भात पहुँचेबनि। ठीक छै, चलो दालि है या दालि आनंद आलू कोबी लऽ। गोविंदा बैगन चटनी, सानू चटनी, मानू सलाद लऽ ले तू। इजी हाँ, एक एक टाका लाग। चल हम भात पहुँचेबै, जल्दी चल। भात गेलै, भात गेलै, हम पहुँचाबै लए भात लऽ लै छी। ठीक छै, चलू भात पहुँचा। देखियौ पड़ैस तरैस देलियै, अभी देखियौ हमर भोजन शुरू भए गेलै। देख रहल छियै सबगोटा खा रहल छै। आज गाम के माहौल, बसकट्टी के भोज। चल चल, भात दाल पर चल, सब्जी पड़े देलियै। ठीक छै, आब सकरौड़ी चलि रहलै। चलू, देखियौ जाड़मे बस घाम देख रहल छियै, कते घाम चलि रहल छै। एकर सबके हमर मस्ती देखियौ। अरे एखन रुक ने कनि देर। देख रहल छियै हमर सकरौड़ी चलि रहल छै। शंभू भाईजी हाथमे लेला छै। देखियौ, देख रहल छियै बौआ भाईजी भार लेलकै यऽ सकरौड़ी परसैके। हल्का हल्का चले, चल हल्का हल्का। अरे जखन कहलकै घरके लोक परसल, की दिक्कत छै? चलू, देखै छियै एम्हर, देखियौ है, देखियौ मुस्कान देख रहल छियै घर जे भोज के माहौल गप सप के साथ देख रहल। कम्प्लीट भए गेल छै। मगर देखियौ पूरा एकदम शुद्ध घैला वाला दही छै, ओरिजिनल दही, एको रत्ती खट्टा नहि रहै। देख रहल छियै चम्मच लगा रहल, देखियौ कर छुए एकरे से परसतै। ठीक छै, ओ बाल्टी वाला दही छै ने, बेसी कनिटा हानिकारक करै छै, बुझलियै ने? पेटमे गेलाके बाद तब ओकरा से दिक्कत होइ छै। घैला वाला दही ओरिजिनल रहै छै। देखियौ के व्यवस्था देख रहल छी सब, पूरा जरना जरा आइए घोड़ाके व्यवस्था। देखियौ एकर माहौल पूरा सेट छै। जाड़मे घोड़ाके साथ भोज। देखियौ उम्हर ई काज चलि रहल छै भोजन, उम्हर छै इंतजार वाला सिस्टम। उम्हर देखियौ दही चलि गेलै ओतऽ तक। देखियौ सुनू गप सब, देख रहल छै गामके हंसी मजाक। देखियौ खैनी शुरू भेलै, आब दही चलि गेलै, आब कुछ क्षणमे उठै वाला छै। देख रहल छियै आइ मैच छै इंडिया के। देखियौ खाय से मैचे, भोजन कम मैच बेसी ने। भोजन भेलै ने बढ़िआँ? चलू, देखियौ सौरभ मिश्रा, सौरभ झा खा रहल छै, खा रहल छै ई बगल। हे तोरे लाइन में चलो चलो चलो, उठै के भी जाओ। ये आब सब गोटा एक साथ जेना बैठे ले मारि ओना उठैयो ले मारि। ए देखियौ, ई देखियौ भोजन भेलै बढ़िआँ? चलू, एकरे जरूरी रहै। चलू, धन्यवाद। भोजन केहन भेलै सर जी? बढ़िआँ भेलै ने? बढ़िआँ भेलै ने? बहुत बहुत धन्यवाद। एक नंबर। चलो। दही भी खूबसूरत लागल। हाँ, सकरौड़ी मीठ रहे कि नहीं? पूरी भी मीठ। चलू। नहीं ज्यादा मीठा रहे आ नहीं ज्यादा कम मीठा रहे। चलो। एकदम मीडियम में रहे, बहुत ठीक रहे, ठीक लिमिट में। चलू। बहुत चर्चा में चले, ट्रेंडिंग में चला। हाँ, देखबै यूट्यूब पर। चलू चलू, फर्स्ट बैच खतम भए गेलै, आब दोसर बैचमे देखै छी कते लोक सब छै। ठीक छै, चलू। देखियौ सब एकदम ग्रुप के भोजन भात सम्पन्न भऽ गेल छै, बुझलियै ने? आब खाली महिला डिपार्टमेंट बचल छै। महिलाके डिपार्टमेंट काल्हि छियै रवि, रविके उपास करै छै सब। सब नून खा नहि सकैए, ई सब खेतै दही चूड़ा आ चिन्नी आ सकरौरी। देख रहल छियै हिनकर सबके भोजन लागल छै। देखियौ एतऽ से ओतऽ तक अहाँके खाली दही चूड़ा चिन्नी भेटत। आइ रवि छियै ने, गामके महिला सबके ढेरी फिचैन रहै छै। रवि, सोम, मंगल, बुध, बृहस्पति सब दिने उपास करै छै, एहन कोनो दिने नहि रहै छै जे दिन छोड़ै छै, बुझलियै ने? देखियौ सबके खुआ पिया देलियै, आब हमहूँ सब खा रहल छी। देखियौ समर भाईजी छै, हमर बौआ भाईजी पड़ैस रहलखिन यऽ, आ बौआ भाईजी बैठथिन। दियौ की कहियै, माथा हरा गेलै हमर। बस छोड़ि दऽ, एके बेर तू अघा देलह हमरा। 2-3 साल आब हम की खायब? एकटा तू छ, एकटा गोविंदा, एकटा तू और क्यों जे उ एकटा एक्स्ट्रा, एकटा एकटा एक्स्ट्रा छै, उठा ले। उ बाद में खेतै। गोविंदा, एतऽ सब्जी ले बैस। बस छोड़ दो। सब बैठिए रहते, सकरौड़ी के पर। देखियो हो, देखियो गरम गरम भाप निकल रहल छै। नीचे में बैस के खा रहल है, हम सब ऊपर में टेबुल कुर्सी पर। ठीक छै ने? होशियार नहि छियै हमसब, बकलेल छियै। टेबुल कुर्सी है ने? देखै छियै बरुआ सबके गप। एहि बार देखियौ बढ़िया। एना किया करै छी रे? हाँ तऽ चला जा। बैगनी छियै अहाँ धन। तू सब खेला कि नहि हो? अच्छा, तोरा सबके उपास छियै ना? रवि नहि करलह ये? हे बे जा ओ कनिया रे। हाँ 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 हाँ। हे, पहिले घिए दए देबह, आबैत रहतै ने। ओ रुका, गहीर करि दै छियै, बस बात खतम। कतय गेलै? अखन उगलै यऽ। बाप रे बाप, केम्हर रहियै यौ? बड़ा विलम्बसँ अहाँ एलहुँ फेर घुरि कऽ। दियौ पापड़। आब देखियौ, दालि तरकारी के अलावा सब चीज आबि गेलै हँ। चटनी चला दियौ, खोजि कऽ चटनी चला दियौ। आब देखियौ, बौआ भाईजी कृपा से दालिओ एलै ये, देखै छियै। एक बेर दए दह और। हँ, भए गेलै। वाह, दह एकरोमे। बस, आब समूह भाईजी नवेद दए सकै छौ। नवेद किसी डायरेक्ट? सीधा डायरेक्टे वाला बात छै। तू आइ एते फास्ट नहि खइयो, हम नहि रहि जाइ छी आधे भुखले। जल्दी लिखो। हे, रुको न, एते नहि नहि, कोई कपार पर बंदूक थोड़े राखल छै कि नहि कि तऽ गोलिये मारि देबो। ए तेरा तऽ के गाना बजा देलकै हो? के पगला गेलै ये? ओह। तरकारियो आबि गेलै। आलू कोबी हो, आलू कोबी खाइत खाइत हम अगत छियै। बाप रे बाप, एते आलू कोबी लोक खाइ छै? हैं, आब की देबी तू कपार? तखन से कहि रहल छियौ, आबल हे उम्हर उम्हर। असली आदमी उम्हर बैसल छै, से ज्ञाने नहि छै, ज्ञान हरण छै। ओ भाई, बाप रे बाप, ई तऽ तू लागै छै की पड़ैत रहल छौ। देखियौ, कोबी परसलै की छियै सगरो ने। पी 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 पी। चलू, आब शुरू करल जाओ। गोविंदा आवे न, हम सब रुकै वाला नहि छियौ। शंभू भाईजी आधा खेलको, देखै छियै, शंभू भाईजी आधा पास सड़ि गेलै, हमर तऽ शुरू नहि भेलै। चलू, आब शुरू करल जाय। 10 बजि चुकलै। अब बैगन के सब्जी नहीं खाते हैं? है। टाइम नहीं ले लिए अभी तो व्यस्त। ना। दहियो पर से दे गोविंदा, दहियो पर से दे। दो दो बा करछुत बड़ा बेजोर छनो। दो, एके बेर में खा दो, आधा भए गेलै। हे ला ला ला, बाप रे बाप, करछू देखियौ। बस बस बस, भए गेलै। तऽ गोविंदा के मुँहे मे ढारि दऽ। गोविंदा कर, ओ, भए गेलै। नहि महो महो। तऽ चलू, एखन भोजन भात भऽ गेल छै। देख रहल छी, पीछामे खाइए रहल छै, हम उठि गेल छियै। तऽ चल चलू, उम्मीद करै छी जे ब्लॉग नीक लागल। नीक लागल तऽ एक लाइक जरूर कर देब, कमेंट बता केहन लागल ब्लॉग। बाकी मिलै छै कलका ब्लॉग। तऽ लेल जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। टाटा, बाय बाय। अगर सब्सक्राइब नहि करले छै, सब्सक्राइब जरूर कर लेब, ताकि एहन एहन मिथिलांचल से जुड़ल ब्लॉग अहाँ सब तक पहुँचैत रहै और अहाँ सब लुत्फ उठा सकी। ठीक छै, एखन 10:30 बजि चुकल छै, हमरा नींदो लागि रहलै ठीक छै, चलू, मिलै छै कलका ब्लॉग। Tata, bye bye.